खा लेबै आ बकरीके लागी घासो आनि देबै। लेकिन आइ भोरे से काजल के हम नहि देखलियै, कतऽ होतै ओ? हमर बात सुन न पहिले, कथी कहै छियौ? कथी? हमरा नहीं जाए के मन करी, रह देना हमरा। नहीं नहीं, आप तोरा नहीं रखबो हम। तू जे रहबे त हमरा कलंक लागि जेतै झूठे के। गे नहीं कुछ के कलंक लग। केना नहीं कलंक लगते गए? तू जे ओकरा से प्यार कर कहूँ बियाह कर लेल तब तोर माय बाप से हमरा जिंदगी भर के दुश्मनी भ जात। तोर माय बाप कहते बोली हे बियाह करा देलकै। हां हां चल। गई दीदी सुन ना। कथी? हम ओकरा देखबो नहीं कैलियै, बस आइ भरि मात्र रह दे, हम ओकरा से बातचीत कऽ लेबै तब हम चलि जेबै। ओते जरूरी नहीं है, बुझलियै कि नहीं? चल चुप से। गई बात सुन ना। तू बात का नहीं पूछै छी एक बाजी में? कहै छु त नहीं सुनै छी तू। तू हमर बात नहीं बुझै छी, बुझली कि ना? तोर बात नहीं हमरा बुझू के नहीं, चल चुप से। गई आइ रह दे ना दीदी। नहीं, आ गई सुन ना, हम नहीं जेबो कहै छी। गई दीदी छोड़ ना, हम नहीं जेबो घर। भौजी, अहाँ एकरा लऽ के कतऽ जाइ छियै? कतऽ जाइ छियै ऐसा कोन मतलब हबा? गे दीदी तोरा अखन तो हम कहै छी नहीं जेबो हम घरे, चल ना घुरि कऽ। चुपचाप चल ले के तू। ये भौजी, ओकरा मन हैला नहीं जाय के, अहाँ जबरदस्ती केला लऽ जाइ छियै? हे चुप रहू अहाँ, अहाँ बेसी नहीं बाजू, बुझलियै कि नहीं? आ औकात में रह के प्यार करू। अहाँ केहन नौकर चाकर, केहन पढ़ल लिखल आ प्यार करै छी? कनिको सोचै छियै दिमाग में कथी भरल हब? आँय, कन एको रति जोड़ी मिली हब अहाँ सुन के? कनिका ने औकात देख के करऽ पड़ै के प्यार। आ कहि दै छी भूलि जाउ ओकरा, बुझलियै कि नहीं? आइके बाद नाम नहीं लेबऽ कर। गई दीदी तू ओकरा केला कुछो कहै छी से कहि त, ओकर कोनो गलती नहीं, हम छी ओकरा प्यार करऽ के लागी मनैने। हाँ चुप, बेसी प्यार कर चल लेगा घर देबो नहीं तो सब प्यार के भूत उतर जेतो। चल ना गई। छोड़ ना। काजल ई हमरा कागज कैला देलकी है? एहिमे है कथी? एहिमे कथी लिखल? अच्छा, बबलू के देखेबे हम। एते देर लगे एकरा बस पकड़ा के आबै ला। छोरा के बस पकड़ेलै कि नहीं पकड़ेलै क्या नहीं गेली जाय, नहीं पकड़ा ले तऽ भऽ गेला बस पकड़ाल के उ? हाँ, पकड़ा दिलिए बस। ठीक है, बस पकड़ा गेलै तऽ हमर बेटा नीके सुखे चल जाओ। आ कहलियो माय, भूख लागल है, खाय लागी दे ना। चुप, कहाँ दुन भूख लागल है एकरा? भूख लागल हो कि पैर के भूत चढ़ल हो? उ जे है कि राधा कन्या ओकर भतीजी से प्यार कर छे। हाँ, उहे हमरा से प्यार करी है। उ तोरा से प्यार करे हो ना, तू नहीं न कर छे? हाँ, हमहूँ करी छी। ए तू प्यार कर छे तो एकटा बात कान खोल के सुन ले, ओकरा बिसरि जो, बुझली कि नहीं? आब हम ओकरा नहीं बिसरि सकै छियै। नहीं बिसरि सकै छियै तऽ ठीके छै। तोरा बाप मतार के प्यार चाही कि उ छोरी के प्यार चाही, उ तो ही सोच। कथी सोचे लगी? जाओ तू छोरी के बिसरै छी ना तऽ हम मानबो कि तू हमर बेटा छी, नहीं तो नहीं मानबो। बोल ना कथी करबी? नहीं बोला हो, छोरी के बिसरबी कि नहीं? होते बिसरि जेबै। तऽ एकटा बात सुनि ले, आइ दिन के बाद हमरा नहीं कान में अयबाक चाही ई बात जे तू ओकरा से प्यार करै छी। होते माय। चल चल खेल चल। एक बेर प्यार केलक तऽ पूरे हमर टोला में नाम घिना देलक। बाप रे बा, भने छोरी के दऽ एली, आब हमर मन कनिका हल्लुक बुझाइ है। तऽ तनी बात सुन सुन के हमरा टेंशन भऽ गेल छै। कनिया। हाँ दीदी कहू ना। कनिया नी कतऽ गेल छलियै? देखियौ ने दीदी, गेल छलियै अपन भतीजी के बस पकड़ाबऽ। एहिके मतलब अपना भतीजी के गाँव पर पंगा देलियै? भने कनिया पंगा देलियै, एना अहाँके भतीजी जे एने रहती ने तऽ बिगड़ि जैती आ बड़ा जोरे। ओकरे दुआरे तऽ हमरा पठाबऽ पड़ल, नहीं तऽ एक हफ्ता और रखती छोरी के। भने पठा देली ओकरा। ऐ कनिया, ओकरा मतलब कि नहीं कहलो ह? केना नहीं कहबै दीदी? कथी धनिक मनिक है तऽ ओकर धने संपत्ति से बियाह करा दिए, लड़को नहीं मन पड़ले ने बियाह करे के लागे। कनिया उ जे निमन जरेतै तऽ हमरे ने से बियाह करती ने, उ तऽ हाफ दिमाग है, अपने से मना कऽ देलकी। हाफ माइंड हबे करे कि आ ओहने जोरे अपन भतीजी के बियाह करायब। हमर भतीजी कते सुंदर पढ़ल लिखल, कनको जोड़ी मिली है। कनिया अपना सुन मुरो कुछ देते बात बुझी छी, अहाँके भतीजी कोन पढ़ल लिखल है सब बात नहीं बुझी हब, आ केना ओकरा से प्यार करे लगली? छोड़ू दीदी बात सब, धिया पुता है नहीं, एहि उम्र में नादानी भइए जाइ है के आब चलि गेलै नहीं, धीरे धीरे सब कुछ बिसरा जेतै। आ कहले दीदी एगो बात आरो, ई बात और बेसी नहीं फैलायब। हम दोसर ला केला बाजब, हम तऽ अपने जान के अहाँके कहने रहियै ने से ओकरा समझा लेब बुझा लेब। सेहे कहि देले दीदी, नहीं केकरो ला बाजब। अच्छा होती तऽ हम नहीं केकरो ला बजबी तऽ। होती। हमरा जिंदगीमे कैला चलि अबै कनिको हम खुशी होइ चाहै छियै तऽ खुशी हमरासँ छिना जाइत रहै साला कथी करिए नहीं करिए कुछ समझे में नहीं अबै भैया की भेल हौ बड़ टेंशन में लगै छ टेंशन में केना नहीं रहू तोरा हम कहियो ती प्यार वार के चक्कर में नहीं पड़बे आइ हौ एहिके मतलब ओकरा प्यार के तू स्वीकार कऽ लेल हँ स्वीकार तऽ कऽ लेली लेकिन फेर समस्या चलि एली आब तोरा कोन समस्या चले हौ ई तऽ खुशी का बात है आ लड़की तऽ पढ़लो लिखलो है रे बबलू ओकर दीदी के ना ई चीज नहीं पसंद ताहि दुआरे जाके हमर माय के कहि देलकै आइ हो हाँ। जब माय के कहि देलकै तऽ कथी कहलका तोरा माय हमर माय कथी कहै है कि तू प्यार कऽ के फेर हमर नाम हंसबऽ चाहै छै तऽ कह न माय के जे नाम नहि हंसेबो ओकरा से विवाह करबो हम रे भाई माय कथी कहै है कि तोरा ओ छौरी चाही ती मतारि के प्यार चाहिए तऽ तू कथी कहला हम ई कहलियै कि हम ओकरा बिसरि जेबै हौ तू बेवकूफ छ तू केना बिसरि जेबह तू प्यार केने छ ओकरासँ कनिको नहि सोचलह ओकरा दिया रे भाई हम कथी करू नहीं करू ने हमरा कुछो नहीं समझ में अबै है हमर माई कते दिन के बाद हमरा कहलकै है कि तोरा हम बेटा जिखा मानबो अब हम कथी करू हमरा कुछ समझे में नहीं अबै है भाई हौ भैया तोहर माय तऽ तोरा से सबदिन नाराजे है आ तू माय के कारण से तू अपना प्यार के छोड़बह हँ कनिको नहि सोचे छ तू तोरा बुझाइ है कि ओते समझदार लड़की तोरा फेर से मिलता रे भाई आब तो मिलबो नहीं करते ओकरा ने ओकर दीदी ओकरा गाम पर दे अयलै दऽ एलै हाँ कहिया हँ तू काल्हि खुमा तोरा भेटला कि नहि भेटला भेटलै लेकिन एगो चीज देलकै के कथी हँ ई देखी ना हे यार ई देलकै कथी ई देखी तऽ ला बता हो भैया हाँ नंबर दऽ के गेल लगत तोरा नंबर हाँ आइ आब रो बुझ तो तोरा से कते प्यार करे हबू आइ रो ई कथी के नंबर है देने कथी के नंबर इहे बात है कि कनी पढ़ लेने रहता ने त क के निंगरी जनता की हौ मोबाइल नंबर है ई नंबर है लावा मोबाइल निकाला था मोबाइल का है हमारा चलो हम बात कराबी चलो चलो अभी ते हम बात करबी चलो हेलो हँ बोलू ने के छियै हम छी बबलू ए बबलू आयौ हमर नंबर अहाँ लग केना कऽ चलि गेल अहाँके कोन नंबर देने छलियै से हँ नंबर देने रहियै लेकिन नंबर तऽ हम पोठियाके देने रहियै अहाँ लग केना कऽ चलि गेल पोठिए भैया देलक नंबर ए ओ देलक नंबर कहलियै अहाँ लहबै तऽ कनि बात करा दू ने ए बात करबै से लिअ भैया ल बात कर हम साइड में छियै होते ल हेलो हँ बोलू ने केना छियै ठीके छियै अहाँ केना छियै हमहूँ ठीके छियै लेकिन अहाँके याद हमरा बड्ड अबैए हमरो अहाँके याद बड अबै हब लेकिन की करू अहाँ तऽ चलि गेली हमरा छोड़िके केहन बात बजै छी अहाँ हम अहाँके थोड़ा ही ने छोड़ि कऽ गेल छी आ नहि हम अहाँके कहियो छोड़ि सकै छी कथी कहलियै सुनू ने हमरा घरे नहि हमरा बियाहके बात करी हम दोसर जरे बियाह नहि करबै हम सिर्फ वहीं जरे बियाह करब पोठिया ए शादीके बात चली हमर ने तऽ ठीक है अहाँ शादी कऽ लू हमर नसीबमे उहे लिखले है जकरा से हम प्यार करै छियै ओकर शादिये भऽ जाइ है यो अहूँ केहन बात बजै छी से कहू तऽ हम केना दोसर जरे बियाह कऽ लू हम तऽ अहाँके शुरुएसँ कहै छी कि हम अहीं साथे बियाह करबै अहाँ जल्दीसँ जल्दी कुछो करू हमरा केनाहितो कऽ के एहिसँ लऽ चलू नहि तऽ हम अहाँ बिना नहि रहब ठीके है ठीके है अहाँ नहि कानू हम कुछो सोचै छियै तब हम अहाँके कहब अभी फोन राखू लो यो बबलू कतऽ चलि गेलै रे बबलू बबलू हाँ हाँ लाबा लाबा भऽ गेल बात रे भाई हाँ। बात तऽ भऽ गेलै लेकिन टेंशन के बात भऽ गेलै कोन टेंशन के बात हो रे भाई देखी ना ओकर मतार बाप ने ओकर शादी दोसर जोड़े करी है से बात है भैया हाँ हाँ कोनो उपाय तऽ करऽ पड़तै उहे तऽ सोच न कोनो उपाय। भैया हाँ तू टेंशन नहीं लगी, अभी शादी के बातें चले है ने, हाँ कोनो दिमाग लगावे पड़ते की जल्दी लगे है दिमाग। हाँ चला ना तो चल। ये सप्तरी वाली काकी छिए। काकी क्यों हल्ला करे ए कनिया, कथी कहै छ? आई होय। हाँ काकी देख तक लग कत सवारी भ गेल ह। ये काकी हमरे भतीजी नहीं आयल छलो दिन ना, हाँ तेकरे शादी फिक्स भ गेलै, परसू शादी ही त जाय छियै ओतऽ ही। ए शादी फिक्स भ गेल? हाँ काकी। ए ठीके छै, जा जा। आ कथी कहलियै काकी, कनिका पठिया के कहबै हमरा माल जाल ला घास आनि दिअ लागी। ए घास लग देल? हाँ ठीके जाइ छी कनिया, जाइ छी भतीजी के बियाह में। अहाँ भतीजी के बियाह होई हबा? हाँ ये दीदी। आ कहलियै कथी कनिका घर दुआर देखबै, अहूँ के कहि दै छियै। हाँ कनिया तो जा ना, घर दुआर केना टेंशन करै छा? होतै दीदी। आ लुका जा जा जा, खुश रह, आ खुशी रहू कनिया। आ देखैत रहबै त होते होते जा ना, हम कहि देबै पठिया के घास लाबि देतै। काकी हाँ कहाँ यो पीछे हमरा घरो दिसन एको बेरी? ओते छुट्टी रहै छै, राजकाज से छुट्टिए नहि होइ छै, कतऽ जेबै हम? आ तोहूँ तऽ नहि अबै छ। की कहू काकी, हमरो बहुत काम रहे, ओहिसँ ओझराइत रहै छी हम काम सबमे। उहे तऽ हमहूँ कहली जा, हम चाय चढ़ेने छी, जा जा जा। अच्छा जा।